बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत प्रभुक आशीष अहाँके जिनगीमे बनल रहैक तकरा लेल हमरा लोकनि प्रार्थनामे लागल रहै छी। बहुत गोटे हमरासँ पूछने रहथि कि यौ अहाँ सब अनेरे किया हमरा सब गोटेके लेल प्रार्थना करैत रहै छी। हम हुनका कहलियनि कि सुनियौ, परमेश्वर पवित्र छथि आ जे केओ हुनका मानैत छनि ओहि सब गोटेके पवित्र परमेश्वर अपन इच्छासँ नहि मुदा परमेश्वरक इच्छासँ चलबाक आज्ञा दैत छथि। मनुख जातिके जन्म एहि दुआरे भेल ही छल कि मनुख परमेश्वरके गुणानुवाद करैक आ आन गोटक लेल, अर्थात जतेक लोक अहाँके सङ्गमे छथि, अहाँके आसपासमे छथि, हुनका लेल प्रार्थना करू जाहिसँ हुनको जिनगीमे परमेश्वरके शान्तिके अनुभूति हुअनि। एहि दुआरे हमरा लोकनि एक दोसर गोटेके लेल प्रार्थना करैत रहै छी। विशेष कऽ कऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, आज्ञा देवल गेल अछि कि अहाँ अपन पड़ोसीसँ अपने जकाँ प्रेम राखब। तऽ ई आज्ञा छै, ताहि दुआरे हमरा लोकनि एक दोसर गोटेके लेल प्रार्थना करैत रहै छी। जेना प्रभु हमरा वा हमर परिवारक अपन शान्तिमे राखने छथि वा राखैत छथि, प्रभु एहि तरह अहूँक परिवारक अपन शान्तिमे, अपन प्रेममे, अपन करुणामे, अपन दयामे राखैत। ताहि दुआरे हमरा लोकनि देखैत छी कि पतरस अपन पत्रीमे जीवित पाथरक चर्चा करैत छथि। आब एहिठाम जीवित पाथर के छथि? आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि जीवित पाथर स्वयं प्रभु यीशु मसीह छथिन। पवित्र गाथाके कथा यैह थिक, कथा यैह अछि कि जिनका लोक अदला बुझैत छनि, परमेश्वर हुनके कोना के सिरे के पाथर बना दैत छथि, अर्थात हुनके मुख्य व्यक्ति, मुख्य मनुख बना दैत छथिन। एहि दुआरे आज्ञा अछि कि केकरो अहाँ अदला बुझि कऽ हुनका सङ्गे अदलावला व्यवहार नहि करब वा नहि राखब। भऽ सकैए कि अखन जाहि परिस्थितिमे हुनकासँ भेँट कऽ रहल छियनि हुनक स्थिति नीक नहि होइन, ई भऽ सकैत अछि, मुदा सब दिन एके तरह रहतैक तकरा नहि कहल जा सकैत छै, किएक तऽ परमेश्वर परिस्थितिके बदलैवला परमेश्वर छथि। जेनाकि यूहन्ना अपन सुसमाचारमे लिखैत छथि कि अहाँके दुःख आनन्दमे बदलि जायत। प्रभु यीशु मसीह कहलनि कि अहाँके जे दुःख अछि से आनन्दमे परिणत भऽ जायत, आनन्दमे बदलि जायत कि नहि। ताहि दुआरे प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके लेल जीवित पाथर छथि, मुअल पाथर नहि, जीवित पाथर छथि। ताहि दुआरे अहाँ वा हम प्रभु यीशु मसीहके गुणानुवाद करैत रहै छी, आ जे नहि करैत छथि हुनको हमरा लोकनि कॉल जोड़ कऽ कहैत छियनि कि यौ अहूँ प्रभु यीशु मसीहके गुणानुवाद करू, कोनो जबरदस्ती नहि, आ ई कोनो दोसर काज अछि नहि, जेनाकि मनुख एहि बातके बुझि जाइत छथि। लोक एहि दुआरे तरह तरहक बातके लऽ कऽ अपन मनोके अन्हार कऽ दैत छथि, आ मनोके अन्हारके कारणे मनुख परमेश्वरक पूतके नहि चिन्है छथिन। एहि बातक हमरा लोकनि यहुना रचित सुसमाचारमे देखै छी 12 अध्यायमे। तहन मनक अन्हार नहि करियौक, मनक सङ्गे चलियौक, प्रभुके महिमा दैत रहियौक। तऽ ई 3टा काज अहाँके करऽ पड़त कि तऽ रोज हर दिन पवित्र पोथी बाइबिलके किछु हिस्साके पढ़ियौक, ओकर अध्ययन करियौक। दोसर, हर दिन उठि कऽ प्रार्थना करियौक जते ज्ञान अहाँके अछि। तेसर काज, जँ अहाँके लग पासमे केओ रहैत छथि तऽ हुनका घरमे जाकऽ हुनको परमेश्वरके शान्तिके विषयमे बता दियौ। जँ अहाँ ई 3टा काज कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ परमेश्वरके काज कऽ रहल छी। अर्थात जे प्रभु यीशु मसीह अहाँके लेल जीवित पाथर छथि, हुनका सङ्गे अहाँ लागल रहै छी वा हुनका सङ्गे अहाँ चलि रहल छी। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लऽ लेब।